मिथिलाके अगर कोनो भोजके वीडियो पोस्ट कऽ दै छियै तऽ ओहिपर लोकसभ फटाक फटाक अपन व्यंग तर्क देबऽ लगतै जे कते खाइ छै, केना खाइ छै। हे, तोहर बापके खाइ छौ रे? आँय, जे तोहर करेज फटै छौ? मिथिलाके लोकक भोजन मिथिलेके लोकटा बुझि सकैए। मिथिलाके भोजन मिथिलेके लोक करा सकैए आ मिथिलेके लोक कऽ सकैए। आन ठामक लोकके नहि ओतेक कलेजा छै जे ओतेक खर्चा करतै आ नहि ओहन मजबूत अँतड़ी छै जे ओहि भोजनके खा कऽ आ पचा लेतै, बुझलियै? आ ई जे अहाँ सब व्यंग देबऽ लगै छियै, तर्क, से नहि देल करियौ। 4टा गुलाब जामुन आ रसगुल्ला लऽ जाइ छै घरमे तऽ चारू गोटा खाइ छै आ मिथिलामे बाकुट चलै छै, जएटा अँटलै से दऽ दहक, आदमी खा जेतै। कते गोटाके एहिपर टिप्पणी रहत जे एहिठामका लोक स्वस्थ नहि रहता। सबसँ बेसी स्वस्थ मिथिलेके लोक छथि, एक बेर आकलन देख लेबै, बुझलियै? तऽ ज्ञान अनढनोके नहि देल करियौ सब बातमे। भोजक वीडियो दै छै कि पता नहि एकरा सबके कोन मिरचाइ लागि जाइ छै। हे, तोरा नहि जुड़ै छौ खायके, नहि खो। एतुका लोकके जुड़ै छै तऽ खाइतो छै, खुअबितो छै। कथी लए एते कपार फटै छौ, करेज फटै छौ? आँय, बकलेल सब कहींके। मिथिलाके कतहुसँ परतर नहि कयल जा सकैए। मिथिला महान छलैए, मिथिला महान रहतै।